आइ ब्राह्मण होय पर हमरा शर्म आबि रहल यऽ एहि दुआरे कि जखन से हम मिथिला के बेटी के अधिकार के लेल आवाज उठेलहुँ और भटगामा के जे किछु पहलवान द्वारा भाटा बैगन से ओकरा जे छै तुलना कयल गेल, ओहिके लेल आवाज उठेलहुँ तऽ आइ के डेट में सबसँ ज्यादा विरोध हमर भऽ रहल छै। सबसँ ज्यादा लोग गारि हमरा पड़ि रहल छै, कियाकि हम ब्राह्मण छियै और ब्राह्मण छियै तें हमरा सतायल जा रहल छै। एहिठाम और अन्य कास्ट के यूट्यूबर सब, न्यूज चैनल सब भटगामा में जाकऽ वीडियो बनेलखिन तऽ ओकर कतौ नामो निशान नहि छै, लेकिन ई गरीब ब्राह्मण के बेटा, गरीब ब्राह्मण यदि भटगामा के एतुका बेटी के लेल आवाज उठा देलकै तऽ आइ हमरा ठोटी पकड़ि कऽ दाबै के लेल एतुका ब्राह्मणे समाज सब आगू चलि एलखिन हन और ओ ब्राह्मण सब हमरा जान से मारे के धमकी दै छथिन, हमरा ऑफलाइन ऑनलाइन इलाज करे के धमकी दै छथिन, जबकि और अन्य कम से कम आधा दर्जन चैनल ओहिठाम जाकऽ वीडियो बनेलकै जे अन्य कास्ट से छलै, तऽ ओकरा से ई पहलवान समर्थक और ई जे ब्राह्मण बाबू भैया सब छथि ई सब नहि मुंह लगा सकै छथिन, ओकर विरोध नहि कऽ सकै छथिन, कियाकि एगो हरिजन एक्ट कऽ देतन कि हिनकर सबके नाना दादा पर दादा याद चलि एतन, ताहि दुआरे ई हरिजन से जाकऽ बात नहि करथिन। लेकिन गरीब के बेटा जयप्रकाश यदि आइ संघर्ष कऽ रहल यऽ, आइ मिथिला के आवाज उठाबै यऽ, आइ मिथिला में ट्रेंडिंग स्टार के दर्जा प्राप्त कऽ चुकल यऽ, तऽ जयप्रकाश के आइ सतायल जाइए, आइ ब्राह्मण के सतायल जाइए। आ तहन एतुका ब्राह्मण के ठिकेदार सब कहत कि जे नहि हम ब्राह्मण महासभा चलबै छी, हम अश्लील मुक्त मिथिला चलबै छी, हम एना चलबै छी, हम ओना चलबै छी, लेकिन आइ एगो ब्राह्मण खुलेआम बलि के बकरा बनऽ जा रहल यऽ, लेकिन ओहि पर कोनो ब्राह्मण के नहि, ब्राह्मण खुश यऽ कियाकि जयप्रकाश के आब टारगेट कऽ लेलकै, जयप्रकाश के खून कऽ देल जेतै। तऽ हम कहऽ चाहब बाबू भैया के, हमरा से जे लड़ऽ चाहै छी ओ एक बेर जे हरिजन सब वीडियो बनेलक ने कनि ओकरा से लड़ि कऽ देखाउ, और हमरा से लड़े से पहिले भटगामा गाँव आउ आ भटगामा गाँव के समाज से लड़ि कऽ देखाउ तहन बुझब, अन्यथा हमरा से भाई सब फालतू में हमरा टेंशन नहीं दिअ, नहीं तऽ हमर यदि दिमाग खराब हैत तऽ हम कतेक के दिमाग खराब कऽ देब एकर अहाँ सब अनुमान नहीं लगा सकै छियै। हम गरीब घर के बेटा जरूर छियै, लेकिन हमरा पर उंगली उठावे वाला के उंगली हम तोड़ि देबै, एते कैपेसिटी हम रखने छियै। हमरो नाम जयप्रकाश झा छियै, हम डरे वाला नहीं छी। जाबे तक मिथिला के बेटी के सम्मान नहीं देवे अहाँ सब, जाबे तक मिथिला के गाँव के सम्मान नहीं देवे ताबे तक अहूँ सबके हम सम्मान नहीं देब और मिथिला में नहीं रह देब यौ, कियाकि मिथिला मैथिली के लेल जते हम कऽ देने छियै एखन तमाम जे सोशल मीडिया पर छी ने हिनका जन्म लेबऽ पड़त फेरसँ आ तहन हमर मुकाबला करऽ पड़त। तें अपने तमाम दर्शक के कहि दे जे हमरा दिन पर दिन धमकी मिल रहल यऽ।